नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी गुंजन श्री, संग में छथि अक्षय। बेर भऽ गेलै दिन भरिक छोट पैघ खबर पर नजर देबाक, तऽ शुरू करै छी फटाफट अंदाज में खबर 25। राम जानकी स्कूल परिसर में शव भेटला से सनसनी, मृतकक नाम अमित कुमार रहनि। समस्तीपुरक सरायगंजक खलिसपुरक अछि घटना। बिजली से लागल आगि में वृद्धक मृत्यु, 81 वर्षक रहैत मृतक अमीरी लाल। समस्तीपुर उजियारपुर थाना क्षेत्रक अछि मामला। उड़ीसा रेल दुर्घटना में बढ़ि रहल अछि मृतकक संख्या। बिहारक एखन धरि 40 गोटेक मृत्युक पुष्टि। भागलपुर में काल्हि 4 गोटेक शव पहुंचला से ग्रामीण सब में मातम। दुष्कर्मक मामला में सीओ निलंबित। भागलपुरक नारायणपुर में छला पदस्थापित। 21 मई का भेल रही गिरफ्तारी। मिथिला ककरौल गामक ऋषिकेश मिश्रा कबड्डी में चयन। बिहार कबड्डी टीम अंडर 19 this से राष्ट्रीय कबड्डी में खेलेता ऋषिकेश। 2017 से कबड्डी खेलाब शुरू केने रहथि मिश्रा। भागलपुर में वसूली करवला होमगार्ड जवान गिरफ्तार। ट्रक चालक से वसूली कर रहल छल जवान। सोशल मीडिया पर वायरल भेल वीडियो। दरभंगा के शुभंकरपुर टीओपी में तोड़फोड़। टीओपी पुलिस पर वसूली छल आरोप। स्थानीय लोक सब रहल करैत परेशान। बांका में पकड़ल गेल कुख्यात जाकिर अंसारी। कटोरिया थाना क्षेत्रक पुरना भेलवा गामक रहे अंसारी। कटोरिया जयपुर थानाक संयुक्त ऑपरेशन में भेल गिरफ्तारी। मोतिहारी में दुष्कर्मी पिता गिरफ्तार। नाबालिग से कर रहल छल दुष्कर्म। मायक प्राथमिकी पर भेजल गेल न्यायिक हिरासत में। मोतिहारीक ढाका थाना क्षेत्रक बरवाक नसीम अख्तरक सड़क दुर्घटना में भेल मृत्यु। बाइक आ स्कॉर्पियो टक्कर में भेल दुर्घटना। घटना के बाद चालक फरार। बख्तियारपुर जंक्शन लग चेन पुलिंग में गिरफ्तार भेल 2 गोट नाबालिग। तलैया दानापुर पैसेंजर में पानि बेचऽ लेल भेल छल सवार। लुटेरा गैंगक कहला पर केने रहे चेन पुलिंग। सुपौल में 2 गो युवक के कैल गेल अगवा, 1 गो युवक के हत्या। सबके लगक पार्क में फेंक कर लापता भेल अपराधी। छातापुर थाना क्षेत्रक रामपुर वाडा के घटना। बिहार मूलक आईएएस अधिकारी गिरफ्तार। मुंबई पोस्टिंग में कस्टमक प्रावधान के गलत तरीका से प्रयोग करबाक छलनि आरोप। पटना आ समस्तीपुरक आवास पर सीबीआई केलक तलाशी। मुजफ्फरपुर में गोली मारिकर प्रॉपर्टी डीलर पवन श्रीवास्तवक हत्या। पुलिस आरोपित के गिरफ्तारी के लेल कऽ रहल छापामारी। काटी थाना क्षेत्रक अछि मामला। बिहारक 9 जिला में हीट वेवक अलर्ट। 43.2 डिग्री सेल्सियस संग खगड़िया सबसँ गर्म। मौसम विभागक अनुसार 5 दिन तक बरखाक कोनो संभावना नहि। बक्सर में सरकारी एम्बुलेंस में भेटल शराबक खेप। तस्कर चालक गिरफ्तार। 11 पेटी पहिने उतारि लेल गेल रहे। ब्रह्मपुरा थाना क्षेत्रक अछि मामला। जमुई में पूजा मेला में अश्लील डांस ऑर्केस्ट्रा देखबाक क्रम में भेल विवाद। 2 गुट में जमि कऽ मारिपीट, 3 गोटे घायल। दरभंगाक मुख्य बाजारक बंद अछि नाला निर्माण। स्थानीय व्यवसायी सब केलनि आमरण अनशन। एसडीओ जूस पिया कऽ तोड़बौलनि अनशन। भागलपुर पुल दुर्घटना पर नहि रुकि रहल अछि बयानबाजी। तेजस्वी आ नीतीशक बचाव में अयला पप्पू यादव। कहलनि हिम्मत होई तऽ सीबीआई से जांच कराबय बीजेपी। पूर्णिया में तोड़ल जायत आईएमडी भवन। फिलहाल पोटा केबिन में चलत कार्यालय। भवन निर्माण विभाग पठेलक सीपीडब्ल्यूडी के पत्र। बेगूसराय में गोलीबारी आ मारपीट में 10 गोटे गिरफ्तार। समाधान हेतु पहुंचल पुलिस पर भेल हमला। फायरिंग में 2 जवान घायल। चर्चा में सीतामढ़ी कोर्ट में भेल अद्भुत बियाह। 3 फीटक बौरा 3.5 फीटक कनिया। भेटतनि सरकारी योजना सभक लाभ। भागलपुर में नगर निगमक लापरवाही। भीषण गर्मी में पानि लेल लोग भेलथि परेशान। प्याव में नहीं उपलब्ध अछि एखनो पेयजल। 25 जुलाई के एनडीए में शामिल भऽ सकैत छथि मुकेश सहनी। फूलन देवी के शहादत दिवस पर पटना में करता शक्ति प्रदर्शन। एतहि से हैत औपचारिक घोषणा। रूस में फसल 216 यात्री के निकाले हेतु एयर इंडिया के विमान रवाना। रूसक मगदान एयरपोर्ट पर सुरक्षित छथि सब यात्री। विमान में यात्रिक हेतु आवश्यक वस्तु सब अछि मौजूद। तो ई छला जो खबर 25। अपने लोगन सेहो अपन लग पास के खबर हमरा पठा सकै छी। एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। एखन हमरा संग में गुंजन श्री के दिया विदा। नमस्कार।